छै एम से कथी कहै छै एम से एम से माछ भात एम से माछ भात पी से की कहले पी से पीछे हाँ पानी पुली सी से चाउमीन चाउमीन जी से कथी कहले जी से जीजा हाँ गोलगप्पा एस से अच्छा चमचा आलू बड़ा चमचा खाली खाए बना पड़ता जिसका ज्यादा विशेष की कहले विशेष बाप के हलवा ये विशेष जात सकता सरवा के मैडम न ट्यूशन लगा दलू सारे पढ़ाई सरवा कोनो ध्यान में नहीं दे गलत नहीं मत गा तोरा पढ़ के राख के अभी तक जाई तो हम आबि रहल तो खैनी लऽ के आइ काल्हि के छोरा सब एको गो न पढ़ैले खाली छौरी बाजी करे के चक्कर में रहैया भरि गेले गेले बुलबा बाप के हलवा भाई केना को केना कान मत दया अने कनैती दो दैया एनी टाइम जते पलबे ने आवते कनैती दो दैया मत का गेले बाप के हलवा पलबे या बीच दी बाप के हलवा पलबे ले कनी हम अपना डार्लिंग से बात कर ले छियै डार्लिंग से ओ मजा आबि जेतै एखन बुलबो नहि एखन नीक लगतै हेलो हाँ हेलो चुनालाल कैसे हो तुम ए madam I love you I love you too आज मेरे कोचिंग पे तुम क्यों नहीं आए आज तो मैं तुमको स्पेशल पढ़ाई पढ़ाती लव का पढ़ाई लव के पढ़ाई अरे लव के पढ़ाई खोलेला तो हम लोग मन खोलैया लेकिन मैडम हमर दादा अखन गेले दुकान चुनौती आनै ले आबै दियौ हम परमिशन लो के हम तुरंते आबै छी लव के पढ़ाई खोले ले आ तैयारी को के ला के आउ। मैं तो कब से हूँ रेडी तैयार तू आजा कर ले लव के पढ़ाई अरे आओ ना जो तुमको पढ़ना है वही हम पढ़ाएंगे हम तो कब से रेडी तैयार हैं आ जाओ जल्दी से ए, ठीक है मैडम आ तैयारी बकलौ हम आबै छी तुरंते अरे सरवा कका सब बतिया चली रे एप्पल एप्पल बी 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 पल पल पढ़ कका सब बतिया चली बतिया चलिए कगला छे हाँ वाह ग्रुप वाला फोन केने चला ग्रुप लोन वाला ग्रुप लोन वाला फोन केने चला हां कोई चला 1620 रुपया कदा कहिया देते 1620 रुपया कहिया देता हां महीना हो गेले ना कोई चला काल बिना जमा को देला हां ठीक चला मोबाइल देखे छी हम बतिया के तो आबे तू पढ़ तो बाप रे बाप दादा ओ ओ दादा हाँ ए, ए मलाग ना की भेलौ काल कालिया की हमरा टीचन के टाइम भो गेले हम जइया टीचर के टाइम हाँ जो बढ़िया जेतै पढ़िया हाँ ई जे समय जब घूमैत रहै हमर सब से कहि दै छियौ नहीं जाइ छियै तऽ ठीक छै जो जइया हँ जाइ छियै लमटम के टांग दिया ठीक छै हम टाइम देबै ये अब तो मजा आबि जेतै जाइ दे हुई देखो मरकुंडा जी जी मैडम आज संडे है ठीक है ठीक है तो संडे है तो आज मैं तुम्हारा टैलेंट देखना चाहती हूँ ठीक है। तुम्हारा भी देखूंगी और मैं अपना भी दिखाऊंगी ठीक है ना ठीक है मैडम तो तुम अपना कुछ टैलेंट दिखाओ मसालेदार ठीक है मसालेदार। जिसमें कि खरा मसाला हो अरे खरा मसाला लेके चलता हमने कह तू ना तक खेते मैडम हाँ? हम अपना घर पर से खरा मसाला नहीं नहीं तू अरे खारा मसाला मुझे सब्जी में डालने के लिए नहीं चाहिए टैलेंट में चाहिए टैलेंट में ओ हाँ। टैलेंट में मैं चाहिए। देखना चाहती हूँ कि इसमें कितना टैलेंट है जो कि मुझे दिखा सकता है अभी दिखाओ अभी तुम्हारा जजमेंट होगा हाँ हाँ मुलकुंदा जी देखिए थे ये मुलकुंदा भाई हाँ। ये दिखा दे मैडम के दिखा दे अपन टैलेंट चुना नाचिए। तुम बहुत फटर फटर बोलते हो और वैसे भी आज संडे मैडम यो मैडम, क्या अहाँ बात है? केहन पढ़ाइ पढ़बै छियै आ? खाली महीने महीने घुसुर घुसुर पैसा लेने जाइ छियै आ ई मरकुंडा जे हमर भाय है एकरा किछु हेबे नहि करै है। देखिए, आज मैं कोई किचकिच नहीं चाहती, क्योंकि आज संडे है। अगर तुम किचकिच करोगे तो मेरे दिमाग से सारा बात उतर जाएगा, मैं तुम्हारे भाई को टैलेंट नहीं कर पाऊंगी, ठीक है ना? तो आज कृपया करके मैडम, हम तऽ चाहै छी कि हमरा भाई के बढ़िया टैलेंट कऽ दियौ ताकि हम एकरा हम मुखिया में नहीं तो सरपंच में नहीं तो वार्ड मेंबर में हम खड़ा करतिए। खड़ा? हाँ। इलेक्शन में? अरे अगला पंच वर्षीय एतै ना। हाँ। तो हम चाहे छियै नहीं तो ने समिति में आ नहीं तो ये वार्ड मेंबर में हमर भाई खड़ा भऽ जेतै। रे बौआ। हाँ भैया। रे मैडम, मन भरि के पढ़ बढ़िया। मन भरि के दिल पढ़ै छियै। अरे मन दिल लगा लगा के, दिल लगा मन के लगा पढ़ै के होता है। छियै। तुम ज्यादा बकर बकर बोलो नहीं। अरे कम से कम साइनो जे सीख लेबही न तऽ चेक तऽ भजा लेबही न रौ। हाँ। हैं? भजा लेबै। हाँ, ताहि दुआरे चाहे जे अगला पंचवर्षीय में तोरा हम मुखिया में नहीं तो वार्ड मेंबर में आ नहीं तो समिति में तोरा हम खड़ा करू। देखो बढ़िया से मनसुखा, टैलेंट। मनसुखा जी, तुम फिक्र मत करो, ठीक है ना? जाओ यहाँ से। मैं इसको इतना टैलेंट करूंगी, इतना टैलेंट करूंगी, आज के बाद इसको आने की जरूरत ही नहीं पड़ेगी। हम तऽ चाहे छियै हमर भाई तो फुल्ली टैलेंटेड हो जाए जेना हम छी। अच्छा, आप टैलेंट हो बहुत ज्यादा। बहुत टैलेंट अरे छियै की। वाह। हाँ। हाँ, हाँ, कोई बात नहीं, अब ए मलकुंदा भाई। हाँ भाई, अपना लाओ। मैडम, चलिए। बाजी मान। अरे जाइए। हाँ। जाइए। अच्छा, बोल मुरकंडा। हाँ भैया। बढ़िया से बढ़िया। ठीक है भैया। हाँ। अरे तुम जाओगे इलेक्शन तो में खड़ा करबो पंचवर्षीय तुम में। जाओगे ठीक है तो ना भैया। पढ़ेगा ये आके जाते हो बीच में डिस्टर्ब करने मरकुंडा। अले तले के मलकुंदा। हाँ। तू तो इलेक्शन में तला आइले। ए चुना तऽ हमरा वोट देबी ना? ओ भाई, हम अपना बाबू बाबू ओए। बाबू के कहबे वोट देतो तोले। ठीक। हाँ। मैडम, यहाँ इलेक्शन नहीं हो रहा है। कितनी बार का इलेक्शन हो रहा है कि आप वोट देने पर लगे हुए हो? हम मैडम गा कनी डाल लग गए थे। देखो, मैंने मरकुंडा के सामने पहले ही कहा है कि आज संडे है। गलती मुझे माफ करना, गलती मा लेते हो दई धुक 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 चुप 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 चुप। ले ले मलकुंदा, ठीक है। अले अले। पहले चुप होकर बैठ जाओ यहाँ पे। दी मैडम, नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते नमस्ते। देखो। कहियो मैडम। और मैं कितनी बार संडे पे जाती हूँ, तुम लोग अटका काहे देते हो? चंदा है, चंदे है तो। आज संडे है। हाँ। आज संडे है। अंडा दिए ना। अरे यहाँ पे सरकारी स्कूल नहीं जो मैं अंडा खिलाऊंगी। अच्छा, मैंने कहा कि आज संडे है तो सबका मैं टैलेंट देखना चाहती हूँ। टैलेंट? और अपना दिखाऊंगी भी, अपना भी टैलेंट दिखाऊंगी मैं। थाईलैंड क्या होता है मैडम? अरे टैलेंट नहीं, टैलेंट। थाईलैंड। हाँ। ओ तुम्हारे टैलेंट जे बांस पे लटकित रहे है। अरे वो नहीं, मतलब तुम्हारे अंदर कितना टैलेंट है हमरा तऽ नाचने अंदर गाने का फूट वो फूट के भरल है। तो दिखाओ ना। हाँ, मैडम, हाँ, हाँ, चाहिए। नाचो। नाचो, गाओ, ऐस मत करो दोस्त, गाओ गाओ। कमरिया करे लो पालो लॉलीपॉप लागेलो, कमरिया करे लॉलीपॉप लॉलीपॉप लागेलो, लगा देलू तू लिपस्टिक हिल जाए दया लाडी स्टिक। जिला टॉप लागेलू। कमरिया टॉप लागेलू। कमरिया आए कमरिया करे लो पालो लॉलीपॉप लागेलो। बैठो, बैठो, बैठो। हुआ हुआ हुआ। किसका मैडम तले से बढ़िया था? हाँ मैडम। मरकुंडा। हाँ। हाँ, थोड़ा सा था इसमें मसाला, थोड़ा सा था, थोड़ा सा था। कौन तीखा नहीं ना था? नहीं था तीखा, थोड़ा सा मसाला था। चलो, लेकिन अच्छा लगा मुझको। हाँ, निक लगले, मजा ठीक आयल। लगले पार्टनर। तो तुम काहे मुंह फाड़ रहे हो, इतने दांत काहे दिखा रहे हो? तुम्हारा बारी, तुम टैलेंट दिखाओ। हम टैलेंट? अच्छा रुको, मंगरुआ बच्चे, तुम बड़ी लास्ट में आए हो, तुम टैलेंट दिखाओ। तू हमरा साथे। ओले हम कद बोले कद कहीं ने। लाना दी मुझे माफ तलना गलती मा लेते हो दुख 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 दुख। अरे छत पे थोड़ा था बहनोई, अरे छत पे छोया था बहनोई, मैं अपना समझ के छो गई। लाना दी मुझे माफ करना गलती मा लेते हो दुख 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 दुख। मंगरुआ, तुम्हारा भी गाना अच्छा रहा, मुझको बहुत बहुत अच्छा लगा। हम अभी ठीक के ही गाले थे, ठीक के ही तुम्हारा आता गाना है। मुझको झुमा दिया, हाँ झुमा दिया। अब चुनालाल हाँ तुम्हारी बारी, हाँ। तुम गा कर हाँ, दिखाओ। हम कहते हाँ अच्छा चिन लिया चिन लिया। ए बल तो हल निकले धक्का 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 धक्का, कमल तो हल निकले लप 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 लप, बोली में तो हल तलाना बा तलाना बा, लोग देखी के लोग बच्ची बना बा बना बा। ए चिन लेना। अरे वाह, तुमने तो नया गाना गाया है। हाँ। यही जहाँ जाओ वहाँ यही सुनती रहती हूँ। अगन बियाह शादी में यह गाना डीजे पर चले। अच्छा हाँ। तुम लोगों ने अपना टैलेंट दिखा दिया, अब मेरा टैलेंट नहीं देखोगे? हाँ तो देखबे ना देखबे ना। हाँ हाँ देखियो ना। तो शांति से बैठ जाओ, ठीक है? हाँ हाँ देखियो देखियो मैडम। और मेरे साथ नहीं दोगे? कॉपी नहीं रख, आउती ना आउती ना। कॉपी आर के नहीं रख, फट जा। हाँ फट जा दोस्त। अरे बड़ी बेसब्री, बड़ी बहुत बेसब्र हो रहे हो। देखिए देखिए ना मैडम। कभी एक बार तो आप आते ही है टैलेंट दिखाने के लिए। अरे वाह, तो तुम्हारा मतलब क्या रोज टैलेंट दिखाओ? नहीं रोज आया करो ना। हाँ, अरे 3 कट्ठा अलुआया, 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बोदाना धनिया ए जान, हम कुची कुची खाई चटनिया ए जान, तू 1 कट्ठा बोदाना धनिया ए जान, हम कुची कुची खाई चटनिया ए जान। हम 4 कट्ठा बोदे हम धनिया ये जान, हम 4 कट्ठा रोप देव धनिया ये जान, तू कट्ठा लोप देबै बैगनिया जान, हम 2 कट्ठा लोप देबै बैगनिया जान, हम 3 कट्ठा रोप देबै। तो ऑर्केस्ट्रा खोले, तो ऑर्केस्ट्रा खोले। ये पढ़ाई हो रहा है, ऑर्केस्ट्रा नहीं। अरे तोरी के नहीं देखलू कोचिंग, एहन मैडम के नहीं देखलू कतौ। ए बाबा आज संडे है, संडे इसलिए मुझे थोड़ा मतलब टैलेंट देखने का मन किया। अरे नहीं देखलू बाबा मार तो कमा के दूध बेच के रुपया सियावर पाइप में चाहिए। बाप रे बाप, आपकी जुबान में लगाम है कि नहीं है? क्या लगाम है? अपने जबान पे लगाम लगाइए। आप लगाम लगाइए। इतना गंदा गाली पढ़ा रहा है, इतना गंदा गाली तो शर्म नहीं आती है? हमको क्या शर्म आएगा? आपको ना शर्म आएगा, हमको क्या? कैसे बात करते हो आप? बेशर्म है। देखिए जबान जबान मैंने कुछ नहीं। रात बर्बाद कर बच्चा। बाबा एहन मैडम मिलनाय तो बड़ा मुश्किल छै हो। बाबा सरवा हम तोरा नि मुश्किल छै। बाबा तू हो पढ़ला, तू हो पढ़ला तोरो बोल सीधे में काट दबो, गैर काट दबो। ना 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 ई बजे छै सरवा की बाजे है? गैर ई बाजे छै दादा नहीं कुछ काहे नहीं गैर फाड़ देते त की होते? नहीं कुछ सरवा तोरा बस बड़ मन लागे छै समय है ऑर्केस्ट्रा ला पढ़ाई ले। ए भी चीज हम पढ़ाई चलिए कहते बाबा झूठ बात है। गुस्सा से कहा है उसको तो क्या मैं आपको भी पढ़ा सकती हूँ, पढ़िए ना मेरी कोचिंग में। यस चिपका लाए my God, हाय लव के बेबी को चपका लियो ये मैडम जी। ए बुला बेसन लगाइला अपना ये जवानी, ए बुला बेसन लगाइला अपना ये जवानी। दादा दादा हमरा पढ़े जाना तोरा एहने पढ़त बोले ई पढ़ाई नहीं होइ छै। की की भेलै? की भेलै छै? की भेलै? माँ खराब भेलै पढ़ाई सब। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे मैडम सब ऑर्केस्ट्रा खोलि लै छै। एहिमे भाई हमरो बच्चा छलै आ 2 गो छोरा जवान जवान छलै, खूब उमकै छलै। ई हेबाक चाही जे भाइके मेहनत कऽ के रुपैआ लोक दै छै से भाइके पानिमे चलि जाइ छै, कोनो फायदा नहि होइ छै। एनो सब हेबाक चाही।